आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, खुशी आर शांतिसँ भरि देलियै यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, पाप आर दुख सँ व्याकुल छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, मृत्युक आस में जीवैत छलहुँ जखन, हमरा बदला में, हमरा बदला में बलि भऽ गेलहुँ यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, हे सब मनुख अहाँ यीशु लग आवा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, पाप आर अधर्म सँ मनवा घुमावा, हुनका लहू सँ, हुनका लहू सँ शुद्ध अहाँ भऽ जायब, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, अहाँके उपकार यीशु कखनो ने बिसरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, दुख आ संकट सँ चाहे हम गुजरब, सब दिन अहाँक हम, सब दिन अहाँक हम भजन करब यौ, अनमोल जिंदगी दऽ देलियै यौ यीशु, अनमोल जिंदगी। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा लोकनि अखन मलाकीक पोथीक देख रहलहुँ हेँ, तकर 4 अध्याय के 1 पद सँ लऽ कऽ 5 पद के देखब। हिब्रूक बाइबिल में मलाकीक पोथी में 4 अध्याय नहि अछि। एकटा अजीब बात अहाँक लागत, एहि पोथी तऽ अर्थात एहि पोथी के 3 अध्याय में समाप्त कयल जाइत अछि। अब जे हुए, मुदा अंग्रेजीक अनुवाद में वा आन भाषाक अनुवाद में एहिठाम ई एकटा अध्याय सेहो जोड़ल गेल अछि, अर्थात वही अध्यायक एकटा अलग प्रभाग कयल गेल अछि। एतद मलाकीक एकटा अलग अध्याय के बना देवल गेल अछि। 4 अध्याय में प्रभुक दिनक भविष्यवाणी ठीक और पवित्रता के सूरज के भविष्यवाणी एहिठाम बताल गेल अछि। एहि 4 अध्याय में कि पवित्रता के सूरज उदित होबला अछि। पहिल पद में ओहि महाकलेशक कालक बड़ स्पष्टताक साथ साफ साफ बताओल गेल अछि, अर्थात प्रभु के दिनक आगमन। किएक तऽ देखियौ कि जे धधकैत मट्टीक जकाँ दिन आबैत अछि, जहन समस्त अभिमानी और समस्त दुराचारी लोक अनाजक खूंटी बनि जायत और ओहि काल में आबे के दिन में ओ एहन सभक जेताह जे हुनक किछु पता नहीं लागतेन। सेना के यहोवा के यह वचन छनि। मलाकी पोथी 4 अध्याय तकर 1 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। कियाक त देखियोक जे एहन दिन अबैया अछि, मुदा आबि रहल अछि। ई त प्रभुक दिन अछि। ओ त एहन माठक विषय में बताबै छथि, समस्त घमंडी आ जे एहन काज करैत छथि ओ सब केओ खूटीक जकाँ भऽ जायत। दोसर शब्द में ओ सब केओ खत्म भऽ जेताह। एहि बातक हमरा लोकनि एहिठाम देखैत छी। प्रकाशनक पोथी में जे हमरा सब पढ़ै छी, अर्थात प्रकाशनक पोथी 6 अध्याय तकर 8 पद में कने हमरा लोकनि ओहि बातक देखै छी। आउ कने ओहि दिस जाकऽ विचार करब। हम नजर कयलहुँ हैं आर देखियोक एकटा पियर जकाँ घोड़ा अछि आ हुनक सवारक नाम मृत्यु छनि और अधलोक हुनक पाछा पाछा छथि और हुनका धरती के 1/4 पर ई अधिकार दऽ देवल गेल छनि जे तलवार आर अकाल और मरी और धरती के वन पशु के द्वारा लोकक मारि देक। प्रकाशनक पोथी 6 अध्याय तकर 8 पद में अहाँ एहि बातक देखै छी। अहाँ जरूर देख लेब आ नहि तऽ लिख कऽ राखि लिअ। प्रकाशनक पोथी तकर 6 अध्याय आ तकर 8 पद। एना तऽ यहोवा कहै छथि जे ओ हुनका डेरा देतनि। पवित्र बाइबिल एकटा बातक बड स्पष्ट कऽ दैत अछि कि हम अहाँक शिक्षा दऽ रहल छी। बाइबिल ई बाजैत अछि जे अहाँ उद्धार पाउ बा नहि पाउ, मृत भेनाइ अहाँक अछि, अर्थात एक दिन अहाँक मृत्यु जरूर भऽ जायत। एतद अहाँक एहि देहीक संगे कब्बर में जाय पड़त, अर्थात जतऽ अहाँक अंतिम संस्कार कयल जायत। एतद परमेश्वरक वचन कहैत अछि कि नीक हैत कि अहाँ उद्धार पाबी आर प्रभु यीशु मसीह का अपन जिंदगी में अपन व्यक्तिगत उद्धारकर्ताक रूप में ग्रहण करी। हमर मित्रवर, यह बात तऽ स्वर्ग में होमयवला अछि आर जे दोसर बात हम कहलहुँ ओ बात नरक में होमयवला अछि। एहिठाम बाजल गेल अछि कि न्याय एक दिन समस्त मनुख जाति के हेतैक, अर्थात लोक महाकलेशक काल में रहता आर ओ सब धरती के नजर सँ अर्थात धरती के दृश्य सँ बाहर कयल जेतैथ। मुदा अहाँक लेल जे हमर नामक भय मानैत छथि, धर्मक सूरज उदय होइत आर हुनक किरण के द्वारा अहाँक चंगा भऽ जायब आर अहाँ निकैस कऽ पहलल जायब, अर्थात बछड़ाक जकाँ कूदब आ फानब। एहि बातक अहाँ देख सकैत छी मलाकी पोथी तकर 4 अध्याय आ तकर 2 पद में। धर्मक सूरज पुरना नियम में वह मनुख छथि जे नवा नियम में छथि, अर्थात नवा नियम में वह भिनसरक चमकैत तारा छथि। आ जे हुएक नवा नियम में एहि बातक बहुत विद्वान सब प्रभु यीशु मसीह के दिस इशारा करैत छथिन। नवा नियमक जतेक विद्वान छथि धर्मक सूरज के प्रभु यीशु मसीह के रूप में देखैत छथिन। ओ कहैत छथिन कि सब मनुख जाति के लेल धर्मक सूरज उदित होबयवला अछि, अर्थात मसीह यीशु धर्मक सूरजक रूप में जानल गेल छथि आ कहियो पुरना नियम में ओ चमकैत छथि, अर्थात हुनका भोरक ताराक रूप में लोक देखैत छथिन। हमरा सब एहि पदक ऊपर किछु काल में बड़ ध्यान पूर्वक देखब आर तकरा ऊपर बाजब। हम चाहे छी कि अहूँ कने ध्यान दियौक आ तहन अहाँ दुष्ट के लताड़ि देब, अर्थात हमर ओहिठाम रहयवला दिन में ओ अहाँक पैरक नीचा राखि कऽ बनि जेताह। सेना के यहोवा के यह वचन छनि। मलाकी पोथी 4 अध्याय तकर 3 पद एहि बातक कहैत अछि। परमेश्वर बाजि रहल छथि कि जेना जेना हम बाजैत छी आ जँ तेना तेना अहाँ चलब तऽ अहाँक जिंदगी में आशाक सूरज उगत, अहाँक जिंदगी में धर्मक के सूरज उदित होयत। आ जहन ओ एहि धरती पर अपन राजक स्थापना करबाक लेल औता, दुष्ट लोग नीचा कयल जेता। एकर अर्थ सोच गप में यह भेलैक, जेनाकि पवित्र पोथी के महान व्याख्याता सब एहि बातक बाजैत छथि। ओ हुनका सभक कुम्हारक बर्तनक जकाँ टुकड़ा टुकड़ा में बदलि देथिन। और यह तऽ पवित्र पोथी के भाषा अछि, आ जँ अहाँ पसंद नहि करै छी तऽ ई अहाँक बड़ खराब लागत। प्रभु के एकटा दास कहलनि कि पवित्र पोथीक तऽ भाषा यह थिक। जँ अहाँ एहि तरहक भाषाक पसंद नहि करै छी तऽ निश्चित रूपेण ई गप वा ई बात या ई भाषा अहाँक बड़ खराब लागत। हमर दास मूसाक व्यवस्था अर्थात जे जे विधि और नियम हम समस्त इसराइली के लेल हुनका हेरोब में देने छलहुँ हैं तकरा स्मरण राखब। मलाकीक पोथी 4 अध्याय तकर 4 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। एहि दर्शनक कारणे जे मलाकी देने छलाह, इसराइली सब एकटा काल में घूमऽ जा रहल छथि जाहिमे स्वर्ग एम्हर उम्हर भऽ जेतैक आ परमेश्वर एम्हर उम्हर जाकऽ प्रशासन करताह, अर्थात परमेश्वर सब ठाम घुरि घुरि कऽ मनुख जातिक ऊपर अपन प्रशासन करतैत। बहुत विद्वान एहि बातक एहि दृष्टिकोण सँ देखैत छथि। जकरियाक उदय भऽ जाइत अछि। 400 बरख बाद ओ मंदिर में सेवा करताह जहन स्वर्गदूत गबेरियल हुनका सन्मुख में उपस्थित होइतेन। एक बेर ध्यान दियौक, जकरियाक उदय भऽ जेतैन कतेक दिनक बाद? तऽ 400 बरख बाद ओ मंदिर में सेवा करता आ जहन स्वर्गदूत गबेरियल के हुनका सन्मुख में उपस्थित कऽ देतेन, अर्थात हुनका सन्मुख में उपस्थित भऽ जेतेन आ ओ यूहन्ना बपतिस्मादाताक जन्मक घोषणा करताह। लूका रचित सुसमाचार तकर 1 अध्याय आ तकर 5 पद सँ लऽ कऽ 25 पद धरि अहाँ एहि बातक देख सकैत छी, पढ़ि सकैत छी, सत्यापन कऽ सकैत छी। लिख लिअ, लूका रचित सुसमाचार तकर 1 अध्याय 5 पद सँ लऽ कऽ 25 पद धरि। आ तहन 400 बरख चुप्पी तोड़ल जेतैक, अर्थात तहन 400 बरखक चुप्पी तोड़ल जेतैक। सब ठीक ओहि काल में इसराइल मूसा के व्यवस्था के याद करता है और यह हुनका सभक जिंदगी भ जेतैन और यह हुनका सभक लेल परमेश्वरक वचन हैत। ओ सब मूसा के व्यवस्था के अधीन में रहता है। एहि बातक एहिठाम बड़ स्पष्टता के साथ बताओल गेल अछि। देखियौक, यहोवाक ओहि पैघ और भयानक दिन आबै सँ पूर्व हम अहाँक लग में एलिया भविष्यवक्ता के पठायब। मलाकीक पोथी 4 अध्याय तकर 5 पद में हमरा लोकनि एहि बातक देखै छी। ओ कहै छथिन एना कऽ कि देखियौक, यहोवाक ओहि पैघ और भयानक दिन आबै सँ पूर्व हम अहाँक लग में एलिया भविष्यवक्ता के पठा देब। प्रकाशनक पोथी के 2 सन्मुख में ई गवाही देवल गेल अछि, अर्थात प्रकाशनक पोथी 2 मनुखक गवाही के प्रस्तुत करैत छथि जे अंतिम काल में उपस्थित होता है। देखियौ, प्रकाशनक पोथी तकर 11 अध्याय 3 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि। हम नहि जानै छी जे दोसर गवाह के होता है, मुदा हम ई तऽ जरूर जानै छी जे ओहि में सँ एक गोटे एलिया होता है। एहि बातक विषय में हमरा लोकनि पवित्र पाबनि पवित्र परमेश्वरक वचन में देखै छी जे परम धर्मी छथि। यहूदीक परिवार में एकटा कुर्सी टेबुलक ऊपर राखल जाइत एकटा विधा छलैक, जाहि बातक ओ लोग एकटा पबनी के काल में मनबैत छलखिन, जे एकटा धार्मिक अनुष्ठान छल, जाहि पर केओ बैसित नहि छलाह। ई तऽ एलिसाक लेल होइत छल जे अबैया छथि। एहि बातक ऊपर ओ सब विश्वास करैत छलखिन, एखनो ओ सब एहि बातक ऊपर विश्वास करैत छथि। आ जहन यूहन्ना बपतिस्मादाता उपस्थित भेलाह, यहूदी सब सोचऽ लगलाह जे ई तऽ एलिसा छलाह, अर्थात एलिसा छथि। मुदा यूहन्ना बपतिस्मादाता कोनो विधा में एलिसा नहि छलखिन आ नहि ई वचनक अनुसार ओ छलखिन। पवित्र पोथी कहैत अछि जे ओ सकैत छलाह, अर्थात ओ भऽ सकैत छलखिन, मुदा ओ छथि नहि। और यह तऽ महत्वपूर्ण विधा छल कि ओ बड स्पष्ट कऽ देलनि कि ओ एलिया नहि छथि। परमेश्वर हुनका आन दोसर काज सँ पठौने छथि, ओ दोसर केओ छथि। आ जँ मसीह अपन राजक स्थापना कऽ नेने रहितथि तहन यूहन्ना एलिसा भऽ सकैत छलखिन, किएक तऽ पवित्र पोथीक अनुसार आ पवित्र पोथीक भविष्यवाणीक अनुसार ई बात भऽ सकैत छलैक। मुदा ई कोनाक भऽ सकैछ? ध्यान दियौक, मुदा ई कोनाक भऽ सकैछ हम तऽ नहि जानै छी, किएक तऽ ओ एहि तरह नहि भऽ सकैत अछि। ओना तऽ कठिन प्रश्न अछि जे ओहि प्रश्नक जवाब एहि तरह नहि देवल जा सकैछ। ध्यान दियौक, प्रभुक भयानक दिनक आबै सँ पूर्व में हम भविष्य वक्ता एलिसा के पठायब। ध्यान दियौक, प्रभुक भयानक दिनक आबै सँ पूर्व में हम भविष्य वक्ता एलिसा के पठायब। तब यूहन्ना बपतिस्मादाता तऽ एहि भविष्यवाणी के पूर्णता नहि छलाह, ओ तऽ मसाया के आबे के घोषणा करबाक हेतु एहिठाम पठाओल गेल छलाह, अर्थात प्रभु यीशु मसीह जे संपूर्ण जगत के उद्धार करता छथि, हुनक आबे के घोषणा कऽ रहल छथि, अर्थात यूहन्ना बपतिस्मा दाताक द्वारा एहि बातक घोषणा भऽ रहल छनि कि प्रभु यीशु मसीह अबैया छथिन, जे सम्पूर्ण संसारक उद्धारकर्ता छथि। यूहन्ना एहि बातक बड़ स्पष्टताक साथ बाजलनि के तऽ यूहन्ना बपतिस्मा दाता। देखियौ, परमेश्वरक मेमना सम्पूर्ण जगत के पाप क हरि लैत अछि। यूहन्ना रचित सुसमाचार तकर 1 अध्याय तकर 29 पद में अहाँ एहि बातक देख सकैत छी। एहिठाम एहि तरह देखाओल गेल अछि, देखियौक परमेश्वरक मेमना सम्पूर्ण जगत के पाप क हरि लैत अछि। ई तऽ ओहि भयानक दिनक घोषणा सँ बिल्कुल अलग तरहक बात अछि। ई तऽ प्रभुक ओहि भयानक दिनक विषय मे अबैया अछि जे ओ अबैया छलाह। एहि बातक बताबैत अछि, एहि बातक घोषणा भऽ रहल अछि। प्रभु अपन दिन मे आबि रहल छथि। पुरना नियमक आखिरी शब्द अछि शराप। शराप तऽ ओहि काल मे आबि गेल छल जहन आदम और हव्वा परमेश्वरक बातक नहि मान कऽ पाप कयने छलखिन। परमेश्वरक आज्ञाक उल्लंघन ओ सब कऽ देने छलाह और ओही काल मे परमेश्वर बाजने रहते जे भूमि शरापित भऽ जायत। ध्यान दियौ, ओही काल मे परमेश्वर एहि बातक बाजि देने रहैत जे भूमि शरापित भऽ जेतैक आर जतेक लोग रहता सबहक ऊपर शराप आबि जेतैक। शराप तऽ पाप छल और ई तहिया सँ धरि अखन धरि लागू अछि। जहिया धरि परमेश्वर दोबारा एहि धरती पर नहि होता ताबे धरि ई पाप मनुख जाति के साथ में लागले रहतेक। आर ई तऽ परमेश्वर और मनुख के बीच में जे परिवार बना के ओहि धरती पर राखने छथि एखनो लागू अछि। अहाँक बा हमर कर्तव्य अछि जे अहाँ बा हम ओहि बातक देखबाक, आ जँ अहाँ ओहि स्थान पर रहि रहल छी जतऽ घोंघा नहि अछि आ जाहि तरहक तरहक घास पातक रहयवला नहि अछि, तहन अहाँ ई नहि कह सकलहुँ हेँ बा नहि बाजि सकलहुँ हेँ जे अहाँ एहि बातक बुझि गेल छी बा एहि बातक बुझि कऽ कऽ रहल छी जे आगाँ की करबाक अछि। बहुत बेर हमरा लोकनि बहुत बातक नहि बुझैत छी, मुदा हमर विचार अछि जहन हम एहि धरती पर देखैत छी आर मनुखक परिवारक देखैत छी तऽ लागैत अछि जे एहि धरती पर शराप अछि। प्रभु के एकटा महान दास जे अब एहि धरती पर जीवित नहि छथि ओ अपन गवाही में कहलखिन कि मुदा हमर विचार तऽ यह अछि जहन हम एहि धरती पर देखैत छी आ मनुखक परिवार के देखैत छी घुरि घुरि कऽ सम्पूर्ण संसार में, तऽ हम बड निराश भऽ जाइत छी और हमरा बाजय पड़ैया कि सत अर्थ में ई धरती शरापित अछि। और नवा नियम में एहि तरह बड संकुचन के स्थिति समाप्त भऽ जाइत अछि, अर्थात कोनो तरह के एहिमे संकोच नहि अछि। मुदा ई तऽ आशाक पोथी के साथ आरंभ होइत अछि। एतद हम सोचै छी कि एहि तरह प्रभाव एहि दू पद के भऽ रहल अछि जे दोनो गोटे अबैया छलखिन, मुदा जे हमर नाम सँ डेराइत ओ बहुत बेसी धार्मिकता के सूरज के देखता है, अर्थात हुनका जिंदगी में धार्मिकता के सूरज उदित भऽ जेतनि, अर्थात हुनका जिंदगी में प्रभु यीशु मसीह आबि जेतनि। आर जे भय मानता है तहन हुनका जिंदगी में धार्मिकता के सूरजक उदय भऽ जेतैक। हमरा बा अहाँ के प्रभु यीशु मसीह के संगे रहबाक अछि। पुरना नियम खाली शरापे के साथ अंत नहि होइत अछि, मुदा एकटा महान आशा के साथ सेहो अंत होइत अछि। एना तऽ सूरजक डूब चुकल छथि, दोसर गप में एना तऽ सूरज डूब चुकल छथि आ चारू कात अन्हारे अन्हार भऽ गेल अछि, मुदा एकटा नव दिन आबि रहल अछि। हमरा सभक अखन रातक दृश्य में छी, अर्थात राति में देख रहल छी। हम संपूर्ण संसार में अखन अन्हारे अन्हार देख रहल छी। हमरा लोकनि मलाकी के पोथी में देखै छी कि एहिठाम 400 बरख तक परमेश्वर चुप छलखिन, तकरा बाद अपन चुप्पी के तोड़लखिन जहन ओ यूहन्ना बपतिस्मादाता के एहि संसार में पठौलनि आ ओ घोषणा कयलनि कि मसाया अर्थात प्रभु यीशु मसीह आबि रहल छथि। अन्हारक काल में जतेक लोग रहैत छथि, मुदा एक दिन आबि रहल अछि जहन धार्मिकता के सूरज उदित होइत आर ओ आत्मिक इजोत अछि। सही अर्थ में तहन जतेक ग्रहण एहि धरती पर पापक लागल अछि सबटा हटि जेतैक, सबटा छटि जेतैक आ प्रभु के धार्मिकता के सूरज एहि धरती पर सब ठाम चमकऽ लागतैक आ मनुख जाति जतेक लोग प्रभु यीशु मसीह के अपन उद्धारकर्ता के रूप में ग्रहण कयने छथि ओ सब केओ आनंदित आ मगन भऽ जेताह। धार्मिकता के सूरज प्रभु यीशु मसीह के छोड़ि कऽ आर केओ दोसर नहि थिकाह। हम अहाँक धन्य वा हम अहाँक दिस ध्यान आकर्षित करऽ चाहैत छी एक बातक लेल जे बड़ जरूरी और आवश्यक अछि। पुरना नियम में प्रभु यीशु मसीह धार्मिकता के सूरजक रूप में प्रस्तुत कयल गेल छनि, मुदा नवा नियम में हुनका बड़ अलग तरह से प्रस्तुत कयल गेल छनि। ओहिठाम हुनका भिनसरक चमकऽ वाला तारा बाजल गेल छनि, अर्थात ओहि रूप में हुनका देखल गेल छनि। वही रूप में हुनका प्रस्तुत कयल गेल छनि कि ओ भिनसरक एकटा चमकैत तारा छथि। हुनका सुनियोग जेना कि ओ प्रकाशनक पोथी में हमरा लोकनि एहि बातक देखै छी, तकर 22 अध्याय के पद 16 में ओ बाजैत छथि, और यह प्रकाशनक समापन सेहो थिक, किएक तऽ प्रभु यीशु मसीह जहन एहि धरती पर आबि जेथिन तहन समस्त प्रकारक जे अनुच्छेद, समस्त प्रकारक जे भेद छल, एहि अनुच्छेद सँ खुजि जेतैक। हम यीशु स्वर्गदूतक एहि तरह पठेलहुँ हें, जहाँ जे अहाँक आगाँ कलीसियाक विषय में एहि बातक गवाही दिएक। हम दाऊदक मूल और वंश और भिनसरक चमकैत सितारा छी। प्रकाशनक पोथी 22 अध्याय तकर 16 पद। एक बेर हमरा संग देखियौ, हम यीशु स्वर्गदूतक एहि द्वारा पठेलहुँ हें जे अहाँक आगाँ कलीसिया के विषय में एहि बातक गवाही दिएक। हम दाऊदक मूल और वंश और भिनसरक चमकैत सितारा छी। दाऊदक मूल वंशक अर्थ होइत अछि ओ राजा थिकाह जे एहि धरती पर राज करता, और एक मतलब यह भेलैक कि जहन ओ राजा के पूत भऽ के संसार में अयतथि तहन हुनक काज राज केनाइ भऽ जेतनि। बहुत किछु एकर अर्थ लगावल गेल अछि। ओ भिनसरक के चमचमाइत तारा छथि। अब जे हुएक ई किछु नव अभिव्यक्ति जरूर छल, किएक तऽ एहि तरहक अभिव्यक्ति के हमरा लोकनि पहिल बेर अपन अध्ययन क्रम में एहिठाम देख रहल छी। मनुखक ध्यान सर्वदा स्वर्गक दिस रहैत छनि, जे ज्योतिष विद्या के विज्ञान आ वैज्ञानिक सब एहि बातक दिस ध्यान दऽ रहल छथि जे सब नवा नियमक ऊपर ने मुदा पूर्ण नियमक के परंपरावादी विधा पर विश्वास कऽ कऽ ओहि बातक खोजबीन कऽ रहल छथि आर विधाक जन्म भऽ जाइत अछि। ओ विधा थिक अलौकिक विचारधारा और आन तरहक सोच सँ भेल छल, किएक तऽ मान्यता और सोचक विचार सँ एहि विज्ञानक जन्म भेल छल और यह अलौकिक विचारधारा सँ भरल छलैक। अहाँ शायद बाजि सकलहुँ हैं कि जहन मनुख अन्हारक युग में रहैत छलाह तहने शायद एहि विचारक धाराक जन्म भऽ गेल छलैक, मुदा आजुक दिन में हमरा सब बड़ आगाँ चलि गेल छी आ बड़ आगाँ पहुँच गेल छी। की अहाँ तरक्की कऽ रहलहुँ हैं? ध्यान दियौ कि अहाँ तरक्की वस्तुतः कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन में देश में महान बहुत बातक विचार भऽ रहल अछि आ देश बहुत महान तरक्की के दिस ताकि रहल अछि। की अहाँके तरक्की के कुंडली खुजल अछि? की अहाँ एहि बातक ऊपर विश्वास राखैत छी? तरह तरह के प्रश्न प्रभुक दास जे महान दास छलखिन ओ अहाँ सँ हमरा सँ कऽ रहल छथि। आ जाहि नक्षत्र के अंदर में हुनक जन्म भेल रहनि ओ सब एहि बात में बेसी और पवित्र बाइबिल एहि बातक कहैत अछि कि ओ सब बड़ रुचि राखैत छलखिन। प्रभुक वचन ओहि बातक ऊपर की कहैत अछि ओ तऽ किछु शायद नहि कहैत अछि। आजुक युग में शैतानक आराधनाक आरंभ कयल गेल अछि। एकटा और नव बातक हमरा लोकनि देख रहलहुँ हैं कि आजुक युग में बहुत देश में लोक शैतानक आराधना आरंभ कऽ देने अछि, जाहि बातक कहियो पूर्व काल में अर्थात पुरना नियमक काल में नहि देखल गेल छल। ई तऽ बड़ रुचिकर अछि जे एकटा शोध में ई बताओल गेल अछि कि मात्र 3% लोक शैतानक आराधना में मोन लगाबैत छथि। कालांतर में ई प्रतिशत बढ़ैत बढ़ैत अखन बहुत आगाँ बढ़ि गेल अछि। एहि तरहक विचार मनुखक हृदय में कतऽ से आयल? एहि तरहक विचार हुनका कतऽ लऽ जेतनि? एहि तरहक काज हुनका की फल आगाँ आबऽ वाला जिंदगी में देतनि? हुनक भविष्य कतऽ रहतै के ई सबटा बातक विचार करबाक अछि। हम अब सोचैत छी कि सच्चाई से आराधना करबाक जरूरत अछि। अब हमरा विदा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ सब पुनः भेंट हैत। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि। तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।